जगत जननी मां जानकी के पवित्र भूमि, गौरवशाली इतिहास भेल मिथिला सांस्कृतिक राजधानी ई जनकपुर धाम में हमरा न्योत दके बजेलो आ ई सम्मान देलो, एकरा लेल हम संपूर्ण मिथिलवासी, जनकपुरवासी आ प्रदेश नंबर 2 के संपूर्ण जनता के नमन करे हार्दिक आभार व्यक्त करे छी। पग पग पोखेर माछ मखान, सरस बोल मुस्की मुख पान, विद्या वैभव शांति प्रतीक, सरस क्षेत्र मिथिलांचल थी।